देखो भैया, जब कोई आदमी जे बाहरसँ एतो तऽ नया नयामे रजनीगंधा आओर तुलसी खेतो। कुछ दिन के बाद जब पैसा शॉर्ट हुअ लगतो तब सिग्नेचर खेतो। ओकर बाद आओर पैसा जब शॉर्ट हुअ लगतो तब शिखर खेतो। आ तकर बाद जे बुझि जेतो कि आब कतहुसँ नहि कोनो चारा, तब खैनी खेतो। कोइ आदमी जे पूछि देतो जे खैनी खाइ छह हौ, ई की कहै छा, गुटखा खा खा कऽ दाँतमे खोदरा भऽ गेल। दाँतमे कहूँ खोदरा भऽ जाय, ई तऽ दिमागमे खोपड़ामे खोदरा भऽ जाइ है पैसाके टेंशनसँ कते।